एगारहम दिनक कथा। संध्याक विवाह आ लिलीक जन्म। हिमालयक पाँचम बेटी संध्या भेलखिन। ओ गौरीसँ छोट रहथिन। ओहि लेल गौरीक विवाहमे ओ महादेवसँ हिल-मिल गेल रहथिन। महादेव हुनका बड़ मानैत रहथिन। जखन संध्या विवाह योग्य भेली तँ महादेव हुनकासँ विवाह करबा लेल गौरीसँ चोरा कऽ गेला। गौरी महादेवकेँ नहि देख चिन्तित भेली। ओ हुनका तकने फिरथि, मुदा महादेव कतहु नहि भेटलखिन। गौरीकेँ पता लगलनि जे महादेव संध्यासँ विवाह करबा लेल गेल छथि। गौरी शोकातुर भऽ गेली। ओ कानऽ लगली। कनैत-कनैत शरीरसँ घाम चलऽ लगलनि। घाम चललासँ देहसँ मैल छूटऽ लगलनि। सभ मैलकेँ गौरी जमा केलनि आ एकटा साँपक आकार बनाय ओकरा बीच बाट पर राखि देलनि। जखन महादेव विवाह कऽ कऽ घुरलाह तँ देखैत छथि जे गौरी हबो-ढकार भऽ कानि रहल छथि आ बाट पर मैलक साँप राखल छै। ओ ओहि मैलक साँपमे प्राण दऽ देल। ओ साँप लहलहाय लागल। महादेव गौरीसँ कहलनि, अहाँ किएक कनैत छी? ई साँप अहाँक बेटी थिक। एकरहि खेलायबा लेल हम एकटा कनियाँ आनल अछि। गौरी ई कथा सुनि भभकि कऽ हँसऽ लगलीह। ओहि साँपक नाम लिली राखल गेल। लिलीक विवाह। नाहर नामक एक राजा ओ ताँती नामक रानी रहथि। हुनका 100 बेटा रहनि। बैरसी जेठ ओ चनाइ हुनकासँ छोट बेटा रहथिन। बैरसी नोकरी लेल महादेवक ओतऽ गेलाह। महादेवकेँ एकटा बेटी लिली रहथिन। हुनका एकटा नोकरक खगता रहनि। महादेव बैरसीकेँ नोकर राखि लेलनि। एक दिन महादेव बैरसीसँ कहलनि, लिलीकेँ धर्मकुण्डमे स्नान करा देबनि आ सोहाग कुण्डमे अंगूठा डुबा देबनि। बैरसीकेँ सुनबामे धोखा भेलनि। ओ उल्टे कऽ देलखिन। धर्मकुण्डमे अंगूठा बोरि देलखिन आ सोहाग तँ बड़ पैघ भेलनि, मुदा धर्मक लेश मात्र नहि रहलनि। लिलीक विवाह करबा योग्य भऽ गेली। वर तकाय लागल। लिली जखन सुनलनि तँ ओ कहलनि, हमरा लेल वर तकबाक काज नहि। हम बैरसीसँ विवाह करब। बैरसीक विवाह लिलीसँ भेलनि। रवि दिनक कथा। एकटा राजा छलाह। हुनका सन्तान नहि छलनि। सन्तान लेल ओ चारिटा विवाह केलनि। सभसँ छोटकी रानीसँ एक कन्याक जन्म भेलनि। ओ परम सुन्दरी आ सुशील रहथि। नाम राखल गेलनि सुकन्या। सुकन्याक स्वभाव तेहन छलनि जे चारू माय हुनका खूब मानैत छलनि। राजा सेहो सुकन्याकेँ बड़ मानैत छलखिन। जतऽ ओ जाइत छलाह, सुकन्याकेँ संग लेने जाइत छलाह। एक दिन राजा भोरमे टहलऽ लेल निकललाह। हुनका संग बहुत अमला सभ छल। संगमे सुकन्या सेहो रहथिन। राजा हास्य-विनोद करैत जा रहल छलाह। सुकन्या एक पोखरि लग टहलैत छलीह। ओ देखलनि जे एकटा दिबड़ाक भीड़ जकाँ किछु छै ओ ओहिमे दूटा किछु चमकैत छै। हिनका उत्सुकता भेलनि ओहि चमकैत चीज पर जे ओ की छै। ओ अपन आँगुरसँ ओहि चमकैत वस्तुकेँ खोधलखिन। खोधलासँ हुनका आँगुरमे शोणित लागि गेलनि। तखन ओ एकटा काठीसँ ओकरा खोधि देलखिन। ओहि चमकैत वस्तुसँ शोणितक धार बहऽ लागल। तखन सुकन्या डेरा गेलीह आ भागि गेलीह। ओहि दीवारक भीड़मे एक मुनि तपस्या करैत छलाह आ चमकैत वस्तु हुनक दुनू आँखि छलनि। काठी भोंकलासँ हुनकर आँखि फूटि गेलनि। ओ दर्दसँ चिचिया उठलाह। भीतरसँ राजा राजाक शब्द आयल। राजा ओतऽ गेलाह आ सभ किछु देखल। एक मुनि तपस्या करैत छथि आ हुनक शरीर पर दीवारक भीड़ भऽ गेल छलनि। आँखिटा देखाइत छलनि सेहो सुकन्याक बचपनासँ फूटि गेलनि। राजा राजमहल आबि अपन ज्योतिषी पंडितकेँ बजाओल। हुनकासँ बात कयल। पंडित लोकनि कहल जे मुनिक आँखि फूटि गेल। ई तँ बड़ गलती भेल। मुनिसँ क्षमा याचना कयल जाय। राजा ओहि मुनि ओतय गेलाह आ क्षमा याचना केलनि। राजा कहला, हे मुनि, हमरा कन्यासँ बड़ पैघ अपराध भेल। कृपया क्षमा कयल जाओ। मुनि कहलनि, अहाँक बेटी हमर आँखि फोड़ि देलनि। हम आन्हर भऽ गेलहुँ। अहाँ अपन बेटीकेँ कुटीमे छोड़ि दियौन, ओ हमर सेवा सुसुरखा करतीह। राजाकेँ मुनिक वचन सुनि बड़ दुख भेलनि। ओ राजमहल आबि खटबासि धऽ लेल। एकटा बेटी छलनि, ओहो मुनि माँगि रहल छलखिन। राजा सभ वस्तुक संग राजकुमारीकेँ विदा करबाक तैयारी केलनि, किन्तु सुकन्या किछु संगमे नहि लेलनि। ओ नीक वस्तु ओ आभूषण उतारि देलनि आ वन फूल पहिरि सभसँ मिलि-जुलि कऽ मुनिक आश्रम विदा भेलीह। ओतऽ जा ओ मुनिक सेवा मन लगा कऽ करऽ लगलीह। सुकन्या प्रतिदिन स्नान करबा लेल गंगाजी जाइथ। एक दिन रस्तामे हुनका अश्विनी कुमारसँ भेंट भेलनि। अश्विनी कुमार सुकन्यासँ पुछलखिन जे अहाँ राजाक बेटी छी, अहाँ असगर कतऽ जाइ छी? सुकन्या सभ बात हुनका कहलखिन। अश्विनी कुमार सुकन्याक सुन्दरताक वर्णन करैत कहलनि जे हमरासँ विवाह करू। सुकन्या हुनकर वचन सुनि तमसा कऽ कहलनि, हम सती छी। हम श्राप देब तऽ अहाँ भस्म भऽ जायब। फेर एहन कथा हमरा नहि कहब। अश्वनी कुमार हुनकासँ कहलनि, यदि अहाँ मुनिकेँ हमरा संग गंगा स्नान करबियनि तऽ ओ हमरे सन सुन्दर भऽ जेताह। दोसर दिन सुकन्या मुनिक संग गंगा स्नान करबा लेल गेली। तीनू गोटे गंगा मे डुबकी लगौलनि। अश्वनी कुमार आ मुनि एकहि रंग भ गेलाह। सुकन्या के दुनू के चिन्हब कठिन भ गेलनि। ओ असमंजस मे पड़ि गेली। तावत हुनका मोन पड़लनि जे देवताक पिपनी नहि खसैत छनि। ओ तुरन्त अपन स्वामी मुनिक हाथ पकड़ि लेलनि। अश्वनी कुमार तऽ चाहैत छलाह जे धोखासँ हमर हाथ पकड़ि लेती तऽ हम हुनकासँ विवाह कऽ लेब। किन्तु हुनकर विचारल बात मोनमे रहि गेलनि। सुकन्या प्रसन्न भऽ अपन देवी-देवताकेँ प्रणाम केलनि। अपन स्वामीकेँ देखि प्रसन्नता भेलनि। ओ मुनिक संग सुखसँ रहऽ लगली। किछु दिन बितला पर सुकन्याक मायकेँ मोन पड़लनि जे सुकन्या असगर वनमे गेली। वनमे बाघ, सिंह आ कतेक तरहक हिंसक जानवर सभ रहैत छै। एहिसँ हुनका मोनमे कतेक तरहक आशंका होबऽ लगलनि। बूढ़ा तपस्वी सेहो मरि गेल हेताह। एक दिन राजा-रानी सुकन्याक खोज-खबरि लेबाक लेल वन गेलाह। ओ देखलनि जे राजकुमारी सुकन्या बड़ सुन्दर पुरुषक संग रहैत छथि। हुनका लोकनिकेँ मनमे भेलनि जे आब ई ओहि बुढ़बा तपस्वीकेँ छोड़ि एकरा संग रहैत छथि। सुकन्या अपन माय-बापकेँ देखलनि तँ हुनका लोकनिकेँ सत्कार करबाक लेल आगू बढ़लीह। माय कहलनि, हम अहाँक ओतऽ नहि जायब। अहाँ हमरा लोकनिक नाम हँसा देलहुँ। सुकन्या कहलनि, ई सभ अहींक आशीर्वादसँ भेल। अहाँ लोकनि जखन सभ बात सुनब तखन विश्वास करब। जखन ओ अपन जमायसँ सभ बात सुनलनि तखन विश्वास भेलनि जे सुकन्या निर्दोष छथि। हिनका पर बेकार कोनो तरहक शंका केलहुँ। राजा रानी प्रसन्न भऽ अपन घर एली। राजा अश्वमेघ यज्ञ केलनि। ओहिमे बेटी जमायकेँ बजौलनि। देवता सभकेँ सेहो निमंत्रण देलनि। देवता लोकनि एक्कहि पाँतिमे भोजन करऽ बैसलाह। ओहिमे अश्वनी कुमार सेहो भोजन करऽ बैसलाह। मुदा देवता सभ हुनका एक पाँतिमे बैसऽ नहि देबऽ चाहैत छलखिन। राजाक कहला-सुनला पर खै देलखिन। सभ खुशी खुशी बेटी जमाइके